पुजारी बनूंगी, मैं अपने बहू के पुजारी बनूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी, जो कहेगा मैं सो सो करूंगी, जो कहेगा मैं सो सो करूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी। हाँ बहू, अहाँ हमरा कते मानै छियै? ये एते मानै छियै, एते जान से ज्यादा, बुझलिए? जे गांव घर में कोई यहाँ से प्यार नहीं करे है तेते प्यार हम अहाँ से करे छी। हाँ हाँ जी, आई हमरा की खुअबै अहाँ? बहू जी, अहाँ जे कहबै से हम खियाब। हाँ हाँ, हमरा मन है आइ कि अहाँ हमरा रोह माछ न तर तर के अपने हाथे बाएं हाथे आ दाहिने हाथे गुट गुट खुएती। अरे रेहू की अहाँ कहबै तो सौरा खिया देब। जन मेरा उस पार है, आ मिलने को दिल बेकरार है, साजन मेरा उस पार है, आ मिलने को दिल बेकरार है। देखिए देखिए बाबू, अखन तक तरह से घर अंगना नहीं बहरेला हन। आबि गेलही त ये बने त की देखे चकनिया के ड्यूटी करा के तुरंत ले लिए हन बैग लके। अब तू जे अखन तक घरे अंगना बाहर छन तक ले खाना पीना तू बनेने होबा। नहीं, बर्तन बासन माजि देलिए बौआ। हाँ हाँ, कहलिए अंगना बहार ले छियै, कनिया एतै त चाह बना के the देबै। प्यास लागल य, प्यास लागल य, पानी दह ना रे। त कनिया के रास्ता में जे छै से कोको कोला थम्स अप सब नहीं पिया देलकै? नहीं पिलकै, कहलकै सर्दी भ जात घरे के पानी पिय। सर्दी कथी के भ जेतै? आय सर्दी थोड़े होइ छै, कनि नीमक फेंक लेते आबिते पिया दे के चाही ना। कनि दहना पानी आनि के हने ने रे, अंगने में नेने जाय के घरे में पिया दिया। खाना पीना बना लेन छना सब? हाँ, अथी बनेलियो की कहै छै, दालि बनेलियो, ओहिमे जे छै ने पोरो के साग दऽ के दालि सग्गा बना देने छियै। हाँ हाँ, आ भात बना देने छियै, तरकारी जे छै से परोड़ आलू के तरकारी बना देने छियै, आ कनिया के तरुआ नीक लगै छै ने। हाँ हाँ, तऽ दू चारिटा तरुआ बना देने छियै। सुना ना, हाँ, गोबर आनि दै छै, अखन गोबर चकना अखन के छछाड़ि दिहा, नीप दिहा की रे? अखन अखन अंगना नीप के की करबही? हाँ, राति में लोग सब जे कुछो कहता त केकरो बात नहीं मानिहा, बुझलह? कोई किछो कहता त कोई सैडा या भैडा हमरा की कहत? अपना सबके देखे है ना बाबू, सब कोई एक रंग रहै छै, हाथ लोग के जरन होइ है जे केना एकरा सब में प्रेम भाव है कन। सैडाई सब जरैत रहतै, जरि कऽ कथी करतै की कनिया? हाँ बाबू, जरि जरि कऽ कथी हमरा करतै? जका कहै छी से, हमरा जका ससुर त दाता दिन कर उगलाहा सब के तो दे। चिंता नहीं करिहा, हमरा नहीं त बहुत भगवान सबके दिया। अपने बहू हमरा कमा के खिबै है, दुनू बाप बेटा खाइ छी। आ सब दिन अहाँ हमरा संगे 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 ऑफिस में जाइ छी, गेट पर बैसल रहै छी, आ सब दिन संगे संगे चलि आबै छी। आ साहेब किछो नहीं ना कहै छ? ना साहेब की जदि साहेब किछु कहता कनिया? साहेब त कुर्सी पर छलिए से कुर्सी पर से अब हमरा टेबुल पर क देलकै। हाँ हाँ, टेबुल पर प्रमोशन भ गेलै हमर। आ नहीं यदि किछु कहता त आबि कऽ कहिया त बोंगाई पोता के चारि झाड़ू मारबै ना। साहेब कथी करते? ओहन ओहन केते साहेब के हम आगे पीछे रखै छियै बाबू। आ थाना पुलिस केकरा कहै है? थाना पुलिस के तै में झाँपि देबी हम। हाँ चलू ना, कनि पैरो दुखाइए त चलू। अच्छा तो कनिया के लऽ कऽ घर में जो। हाँ, कने दूरा पर जे छै ना गाय के कुटी तुटी दऽ दै छियै। अच्छा ठीक है, चलू कनि। ठीक छै बाबू, खाना लगा दी हथिन। खाना? हाँ हाँ, आबै छै मचा हाथ पैर धो कऽ तऽ खाना लगा दै छियै। हाँ ठीक छै, कनि बढ़िया से। अच्छा जो ना तो जो ना रे। इश्क में पागल हो गया तो कर्जा वाला सर लेबे गइल ले ले। की भेलो? सुना नहीं की की कहना? आज हम आराम से पूछबो, यदि देबे को तो the दिहा, आ नहीं तो ओकर बाद अल्लाह रुदल के पाठ है त खेलै हमरो खेले आबे। की भेलो? कहली हो पाई जे लेल हो, अखन जे तू हमरा दे देत रह त तू हमरा ला भाग्यमान, आ नहीं देबहो त तू हमरा ला दुश्मन। देखी पैसा आप दऽ देबो तो कभी भगवान, आ नहीं देबो तो दुश्मन से ना। केना जरूरी छै, लेकिन दुश्मने माने पड़तो। किएक अखनी हमरा पैसा है नहीं, बुझली? अखन जो पैसा छलै से हम LIC भरि देलियै हन, बुझली? तो पैसा दऽ देबो बाद में। हाँ हम बुझते छलियै, तोरा के जवान के वैल्यू नहीं है, तै दुआरे तो कोई नहीं कबले चलो गाँव में। हम बुझते छलियै इतना बात सब जनै छै गाँव में जे कलुआ जे छै केकरो लै छै त एक बात पर नहीं दै छै, तै दुआरे कोई नहीं दै छै तोरा। देख मौगी जका हाथ चला ने, बुझली? हे तू मर्दा छै त जवान के वैल्यू छौ। त मर्दावा छै त की मतलब हम 6 महीना के टाइम दै 6 महीना में नहीं देबो तब जे होतो से कहलिए हर एक बात तू 6 महीना 6 महीना छठ में चौरचन में चौरचन में छठ में एक बात तोरा पाई होय छौ ने रे हमरा रे हम बाहर जा रहल छियै बाहर जेबो हम सबसे पहिले तोरे पठा देबो कते दिन से बाहर जा छै कते दिन से हम आ जे ले रहतियै र त केना तो कर दबला क त ओकरा कमा क की ककरो घर में चोरी करू हम रे चोरी करू ककरो घर में गांव में व्यापार नहीं रे गांव में लल्ला छुछी लागे कथी गांव में कौन काम करू जे करे छे घरे चले ऐसे कुछ नहीं वाला बुझली रे गांव में एक पर एक कपड़ा के दुकान है एक पर एक किराना के दुकान कमाए वाला कहूं कमा ले तो जकरा रुपया है टेट में से न कर दे दुकान हमरा है पैसा ओ से नहीं होय छ त साड़ी पहन का छक्का वाला काम कर ए छक्का वाला हम क्या करब अपना गांव में न हो छक्का दे छै ओकर खानदाने छक्का है अरे घंटी का का तो ना बन जाओ मंगला जे छ मंगला के घर चले छ कि नहीं चले छ लखा बेटा समझ गया ओकर बहु कमाई है हमर बहु कमाई है देखे छी आ बा घंटुआ बुढ़वा रोड पर जाय छै साड़ी पहन के मंगलो जाय छै ओकर खानदान है त की ओकर नकल हम करू हां ओकर नकल हम करू तोरा ज्यादा हल्ला नहीं कर तोरा हम 6 महीना में द देबो पैसा त द देबो ना तू साड़ी त दारो बनिए आ पाइयो नहीं देबी आ पाइयो छोरा मौगी जगह बजै छै जोरा द देबो बुझली आ हमरा घर पर हमरा घर पर नहीं जइया सुन ना हम घर पर त नहीं जब तू त हमरा पाई दे जल्दी से जल्दी नहीं तो बात आगे बढ़ जतो आगे बढ़ते कि आगे फिर सुध चले लग तू हां मुखिया सरपंच के चल जतो ए मुखिया सरपंच कहला से तो हम the देबो तोरा फरवाई चल जाय छी दुकान सामान सब नहीं छै काका की हाल छै कनिया ठीक छै गोर लगै छियन हां खूब खुश रह दूधो नहा पुतो फला हां की घर पर सब नीक छै ना सब ठीक छै ई सब ठीक छै से कहत पहिले त ठीक किया नहीं रहब कथी के आब कमी ए पुतोह नौकरी करैया आ रुपया भेटते छै त कोन चीज के कमी हमरा सबके कोनो चीज के कमी नहीं पुतोह नौकरी करै छन अपने ई ओढ़नी ओढ़ के घुमल फिरै छथिन से पहिले कहत बेटो के वएह हाल छन अपनो यह हाल छन कहत नीक लगै छन औरत के वाला काम ई करै छथिन आ मर्द वाला काम जे पुतोह करै छन से ठीक लागै छन त ऊपर से है कनिया एकटा बात कहता ऊपर से न लगै छै जनानी भीतर से त मरदे छियै ना अरे त ऊपर से कोनो मरद नै छियै सुनत पहिले आ भीतर से लगै छथिन मर्द उ नै चलै छै मर्द के पगड़ी छै पगड़ी बान्हलो आगा में के तौलिया ल के चलो तखन मर्द भेलखिन बुझलखिन आ ई औरत जकाँ जे चलै छै त हाथ पैर फलकाबै छथिन गाँव घर के संस्कारहीन करै छथिन से कैला करै ऐसे नीक अब हमरा जन्मे से इएह छै त हम बदलि देबै की बदलि देबै तोरा एते लगै किया छ कनिया हमरा नै लगैया पूरा गांव के लोग के लगै छै गांव के लगै छै कोन टाटी वाला फौती वाला के जैसे मांगै ला जाइ छै जे लगै छै मांगै ला कथी जथिन मांगै ला जाइ तखने लगै छै संस्कार लगै छै लोग के संस्कार लगै छै पूरा गांव के लोग वएह सिखतै बुझलखिन नीक चीज नै लोग सिखै छै खराब चीज सब सिखै छै ई खराब चीज छै खराब चीज छै ई मरिया जकाँ आना आना हाथ पैर फलका खराब चीज छै ऐसा नीक साड़ी पहिन लो साड़ी पहिन ला बन उतारल पहिन लै छै साड़ी पुतोह वाला पहिन लो घर बाहर से लाज नहीं लगै छै ने सार में निंदा तोरा अंगना में नाच करा गेलिया तोरा अंगना में नाच करे लागलिया नाच करे लागलिया झाड़ू से झाड़का झाड़ू से झड़का दै छै लड़पति बात छै जे हमर है हमर बेटा के ओते ओते चिकन जे कन्या भेट गेलै ना से करेजा जरै छै तोरा किया हिनका पुतोह एहन कोइ नै छै कहल कै जे खाकसन के पुतोह छन देखै में खाक सन के कहल कै जे हिनका पुतोह से कोइ काम नौकरी किया न करै छ नौकरी कर नौकरी कर नौकरी कर घर वाला या मोछ वाला ये अहाँ जका मौगा हिजरा हिजरा मरा छ हिजरा हिजरा जे एते दिन एते दिन भ गेला ये त मुसरी तक नै जनमेल कया मुसरी किया नै हाथ हमरा बेटा या बेटा या हम कोनो बाज बहिला छी भगवान दूटा देने या दूटा देने या जरैया जरैया भाई कौ की जरैया हमरा कौ की सही कौ की करे मोग चुतरा कहाँ के रहितन एना जिंदगी भर रही हमरा ओइठाम गेला लगै मौगी हमरा ओइठाम गेला त हमर पुतौ तार खिचाइ के राखि देतौ खिचाइ के राखि देतौ भागला कि नै भागला अइहा रे हमरा ओइठाम हमरा ओइठाम जे एबे त एक एकटा केस उखाड़ि लेबो कते टाइम भ गेलै अखन तक घरे में जेना बुझा सान माट करे ये कता गेलियै हां आउ ना लेट भ रहल है का भ गेलै नाश्ता सब ध लेलियै हां ध लेली पराठा भुजिया बाबू कता गेलै बाबू नजरे में नै आबै अंगने में छलखिन की जाने गेलियै देखियौ सब कुछ में ध लेली ना चल चलू हम पहुंचा दै छी अहाँ के चल आओ चलू रे भाई सब गांव में रहना मुश्किल हो छै की भेल यौ कथि बड़बड़ाइ जाइ छी कहू न लोहे नै मंगला रह देखै छै न बाप बेटा बाप रह तो काम करत आ मौगी जात झूठे के एगो बेटा के नौकरी कर कोन नौकरी करै छै। देखियो गांव घर के बौआ संस्कारहीन करै छै बुझलियै। कते नीक मंगला कमैते घंटी कका कमैते से जे होते प्रतिष्ठा मान मर्यादा उ जे जाइ छै ओकर पुतोह मंगला के घर वाले घंटी बुढ़वा के पुतोह नौकरी करै ले उ ठीक काम छै। मौगिया जकाँ सुनू ना जेना लड़की सब नै दुपट्टा लैया तेना ओ बुढ़वा दुपट्टा लेने रहै छै आ घुमा अखनो हमरा भेंट भेल छलै बुझलियै। कहलियै हम तऽ झगड़ा करै छै गाँव घर के लोक हमर पुतोह कमाइया तऽ देह जरै छै हमरा पुतोह के देह ओहि दने जे जाइ छलियै खेत में तऽ रानी बैठौ की करैत रहे ओ ओ बापो गरियाबै बेटो गरियाबै टोलबैया के बुझलियै। बुझियो टोलबैया के किया गारि पड़तै आ खराब काम करतै तऽ टोलबैया कहतै नै ओकरा से पहिले कहू ना सब गारि ओकरा पड़े। आइ सुनू ना आइ उ करै छै काल्हि भने अहूँ के माँ कहथिन नौकरी करब हमहूँ कहबै नौकरी करब तऽ ठीक काम भेलै। मर्द रहतै घर में बैसल नौकरियो जे करतै तऽ पढ़ल लिखल रहै छै तब वएह ना सरकारी सर्विस होइ छै आइ टीचर में भेलै एनम में भेलै तऽ गेलै तऽ नै कोनो बात छै से पहिले नौकरी करै छै से कहू हमरा तऽ बुझाइ है मंगला के कनिया 420 है तब मौगी मार दुनू मर्दावा घर में रहै 420 छेबे करे जाइ छै तब ना ओ घर से बाहर निकलै छै से पहिले कहू। आइ नीक लोक रहतै ना तऽ कहतै जे नमक रोटी घर में खायब हम घरे में रहब अहाँ सब काम करू आ हम घर रुपैया कमाएब मान से कमाएब। वएह ना हम सब नै मनुख छियै जानवर छियै। आइ हमर ससुर कहाँ ओढ़नी ओढ़ के घुमल फिरै छथिन कहाँ हमरा सबके गेट से बाहर निकल दै छथिन तऽ कुले खानदान छै की करबै। सारी खिचैत रहत बुढ़वा के टिफिन बना के देत बाहर रहत नीप बुढ़ारी में से सब। हम कहलियै हन जे साड़ी पहन लो साया पहन लो ब्लाउज पहन लो लिपस्टिक लगा लो काजर कर लो त घुमत पूरा घर भगभगा के लागि गेलै घर में रहत पुतोह के जींस शर्ट पहिरा दो के जेतै नौकरी वएह ना नौकरी करे ला जेतै जे लोक देखतै छोरा सब ताली मारतै त नीक लागतै रोड बाजार जत तत टोला के गिना के घंटी बुढ़वा रख देल ओकरा संस्कारे नै छै। मौगिया के टोला के नाव पड़ गेलै बुझलियै कि ना मौगिया नै पड़त जत जाय ओत लोक ठार नै हुआ कहतै कोन टोला के एलै हनी ई बगला छै एही एकरा टोला के छै अहूँ के नाम कहत हमरो हमरो नाम कहत हमरा ससुर सब के ठार नै हुआ दै छै कहै छै त झगड़ा करै छै। ओइ दिन भतीजा कह जे हमहूँ बर्तन बुझलियै कि ना भतीजा के मारली जाय उ बच्चा कहै छै हमहूँ बर्तन ओकर संस्कार जेहने देखतै तेहने ने सिखतै नै आवा देब एकरा अंगना भतीजा के बुझलियै उ केहन होतै ओहे हेतै मचुतरा कुजरनी हेतै बेचतै बढ़िया से सब्जी त नीक होतै से कहू ना पहिले ओकरा दिमाग छै कोरा ती सब एकरा पर शासन करियौ न त गांव के नियम खराब कर दे। 10 गोरा मिल क हमरा हम त कनिया मनिया छी हमरा पुते हेतै 10 गोरा मिल क बुझलियै आ कहियोन बाबू के जेथिन हमरो ससुर जेथिन ओकरा कहथिन जे शिक्षा जे तू करै छी से ठीक काम करै छी। औरत करै छै ने आब कतो काम करै छै एगो सीमा से करै छै एगो बैग टांग के नै जाइ छै हमर दादा तोनिया ले कर अंगना नै। अरे बैगे टांग के जाइ छै आइ जे उ मंगला नै रहितै कि बुढ़वा नै रहितै तखन जे ओ काम करतै बौआ गांव घर में त नै कमेतै त के देतै खाइ ले सब तो एगो इज्जत दोसर भेलै। आइ दुनू बाप के रहैत में तखन जे जाहे काज करले त ऐसा नीक त मौगियो से बदतर नै छै। सही बात मौगी छै ने बर्दावा छै किछ नै छै बौआ बुझलियै बात पर चर्चा कर ठीक छै। कागिरा रे हो काका तोरा त काकी कहतियै त ठीक रहिते रहे। की हालचाल ठीक है घर के हालचाल बर्तन बासन के हालचाल? ए हमरा बर्तन बासन में कथी भेलै रे? नहीं नहीं सुने में एले हन क्या क्या तू ही घर सम्हारे छह चौका बर्तन। त हमर घर छै त तोहर बहु जेतौ सम्हारे ला ए रे हमर घर छै त हम ही ना करबै हम करबै हमर बेटा करतै हमर पुतोह करतै तोरा सबके करे जा किया फटै छौ? हां पुतोह करतै ई ठीक छल पुतोह से करबाब। अच्छा तोहर बेटो मौगिए जका करे ह त हूं करे छ त तोहू कर ना हम तोहू कर ना हम मरद छी मरद त हम ओना ए मरद छै अपना के मरद कहै बात करे छ कथी ला ठार केला से बात ना। घंटी काकी कहेला खार के लिए हम आइ से तोरा घंटीए काकी कहब ले त हमरा ओइ में कथी छै काका कह या काकी कह नहीं तोरा कोई फर्क नहीं पड़े वाला है। नहीं नहीं एकटा चीज देखै छियौ हां जे गांव में किछ नहीं केलक ना हां जते गांव के लफुआ छौड़ा सब छै सबटा के यतबे चर्चा यतबे चर्चा ककरा मांग में हम की धऽ देने छियै आइ ककरा देह पर कथी हेक देने छियै की मुइद देने छियै। रे सुन हमर बेटा ओहने हम ओहने हमर कनियो ओहने छलैया तै से करे जा तोरा सबके के फटै छौ रे के फटै छौ? मतलब सब छोरा मतलब तोरा लाइन मारे हां हैं लाइन जे मारबै ले बोंघाई पत्ता से घर में चा देबो ने खींच घर में चारू जाके बात नहीं करब बुझला कि एको घर में चा जे लागि जेतौ त मुंहे एम्हर भ जेतौ मुंह एम्हर भ जेतौ। देखक एना जे चाल चलन रखबा ना त गांव में प्रभाव पड़ जेतै सब ओना करे लगतै बुझला कि नहीं? त तोरा घर में जाकर नचियाओ डर है नहीं नहीं कहबे त हमरा घर में किया नचबह हैं? नहीं नहीं तोरा किछ कहलियौ या तोरा किछ कहले रे नहीं बंग है पोता तोरा किछ कहलियौ गाली नहीं दे बुझला कि नहीं सारा धुआ ने टाटी वाला फौती वाला मरकी वाला नहीं त तोरा किछ कहलियौ तोरा किछ कहलियौ ते गाड़ी हमरो रे फुराता त तोरा फुरा सही में तू मोगिया छ बुझला कि नहीं मोगिया छ त मोगिया छ त कथि छ मोगिया छ रे आ की कहलियौ तोरा किछ कहलियौ गाली दे छ त मोगिया ने भेला मोगिया छ बात कर ना भागल भागला के पटै कते लग चढ़ जेबौ ना हमरा त हमेशा बात केलियन पहिला बेर टोक देलियन तोरा सही में लोग कहै जो भाग भाग मोगी जगह चलो हा मोगी जगह करबो करे छ कहल कै जा गेल छलिए टोला पर बाप रे बाप कता आश्चर्य लगैया जे या की भेल जे भौजी की होते बौआ से कहू ना देखा नै छियै घंटी बुढ़वा घर में की होय छै नै होय छै से की होय छै की रे हमरा त घंटी अखने मिल रहा है बुझलिए भेटल छला तना तना बात करे की ना ना हमरा त डर हुआ कि कुछ करत कह देह पर चढ़ जो बताओ पकड़ के ने तोड़ देली मोगिया पूरा खानदान मोगिया त की मतलब कुछो कर लेते ककरो दिमाग नाम के चीज नै छै हमरो भेंट भेल छले बौआ हमहु कहलियै हन त हमरा की कहैया हमर पुतोह जे कमाइया ओइ देख के लोक के देह जोड़ै छै बुझियो त यौ एकरा पाइ छै लोक के नै पाइ छै ओकर पुतोह कमाइ है 5000 के महीना सएह न बुझियो हमर घर वाला कमाइया 20000 के महीना एकरा देख के लोक के देह जरतै यौ हैं से पहिले कहू ना जे ने पाइ देखने हेतै तकरा हम सब बड देखने छियै पाइ मतलब उ समझे है कि हम ही एगो पाइ वाला छी मतलब सब हमरा देख के जरे है ने वएह नौकरी जे अपने करते बेटा करते से पहिले वएह त हम कहै छी कि एगो औरत से जे कमाबे है ओकर पुतोह न है उ वएह ना ओकरा पठाबे है ऑफिस ड्यूटी अपने दुनू बाप बेटा मौगी जका सब काम करे एगो तो ओकरा पीछे पीछे पिछाड़ी धेने जाइत रहे है तो ओकर वंशे है मोगिया से नहीं पता मालूम है मोगिया वंश सब कहै छै मोगिया आदमी काम नहीं करे है औरत के कमाई पर खाए है ओकर चाल छै वएह गांव घर के संस्कारहीन करे छै एकरा देख के सब सीखते सब कहते औरत के कमाई ले ओकरा घर में उल्टा नियम है मतलब मरदे खेते मतलब रहते घर में आ मौगी जेते बाहर बुझलिए मर्दावा के मुंहे ने छै बुझलिए आ मौगी के मुंह बने ने छै त करे छै त एहन देख के जे गांव घर के सब करते त चलता आ जे चलते से खराबे हेतै से पहिले कहू वएह कहलिए कि तोरा देख के एना जे गांव घर में लोग करे लगते त खराबे न होते रूल आ संस्कारहीन करे छै आ ई करे छै परसू करते अहूँ के कनिया कहत हमहूँ जायब हमरो मन है कखन ककर मन जाइ छै से केओ ने जानै छै मान लिअ जब एहने बुझै छै ओकर खानदाने अथी मोगिया हा तो घर से निकले है किया लोको देखे त खराब लगे है आ देखियौ त एहिठिन हमर ससुर छथिन कते सुंदर पगड़ी बान्हि कथी कका औरत जकाँ दुपट्टा जेना ने लड़की सब नेने रहैया बुढ़वा के दुपट्टा रहलत ओकर बेटा बैग टांगि लेत आ विदा हैत बुझियौ बुझियौ ने कि छक्का जकाँ करैत रहत एकदम बुझियौ वएह हेबे है त एमे कहै की बात सुनू एक चूरू पानि में डूबि के जे मरि जेतियै ऐसे नीक दुनू के से होती है ओकरा दुनू के शरम नहि होय वाला बुझलियै ला शरम के बगला भेट भेल छलै उ पाव भरि के बच्चा थूकै छलै से पहिले के ओकरा पुतौहे से मिलबै ने त कनी समझेबै त ओकरा कहीं समझाबै पुतोह तारो छै नौकरी करैत नीक लगै छै ई नहि छै जे घर में बैस के रहब आ मर्दावा हमरा कमा के देत से कहू पहिले आ हम कहै छी बौआ जाइ छै हैं सब रंग के लोक रहै छै ऑफिस में ने आ कतौ ऊंच नीच भऽ जेतै ककरो साथे भागि जेतै त गांव के कते ओकरा के की प्रभाव पड़तै हमरा त लगे उर चाहे है कि एनाहिते कुछ हुआ बुझलियै चाहै छी दोसर देत ई भागि जायत त दोसर हैत से छै जकरा लाज रहै छै तकरा ने ओकरा त लाजे ग्रहण नहि छै एकरा सबके कहै छै खानदाने टेढ़ छै त ओकर खानदान टेढ़ छै त की करबै से पहिले कहू सुनू एहि चीज के फैसला करू एहि सब केने नहि हैत अहाँ कहबै ओकरा से लड़त उ कहत ओकरा से लड़ब 10 आदमी के बैठार करू मुखिया सरपंच के कहियौ आ तहन ओकरा दरवाजा पर जाओ बुझलियै नहीं सुधरतै त वएह करही पड़तै और की रे बाप रे बा के हमर बहू रह गेल रे बा अब हम कोन बहू लेबै गे my गे my ओ बाबू ओ बाबू ओ कोन बहू लेबै हमरा छोड़ के भाग गेल रे छौड़ा आबिते हेतै कनिया के लऽ कऽ काल्हि माछ बनेने छलियै कनिया कहै छलैया हँ कि खीर पूरी खाके बड़ मोन अछि तऽ आइ खीर बना देलियै पूरी बना देलियै हँ आ कनि सेवइके खीर अलगसँ बना देलियै कनिया मोनसँ खेतै ड्यूटी करै छै ने बाबू बाबू की भेलौ रे मौगी उड़ेर गेलै बाबू उड़ेर गेलै बाबू रे बाबू रे बाबू रे पुतवा मरिए केला का उड़ेर गेलै लोक सब हमरा कहै छलै कहै छलै लोक सब रे मंगला अपने से नहीं जो बहू के लग के नौकरी चोरी रे बउआ रे बउआ रे एते चिकन कनिया आब नहि भेटतौ रे। सब ई सब जे छै से गौआ सबके नजर लागि गेलौ। ए ओ चुगली हमरा कहै छल जे एना भऽ जेतौ ओना भऽ जेतौ, ए ओ करिकवा कहै छल, सबके शराप लागि गेलौ रे बाबू। हम लुटि गेलियै, बर्बाद भऽ गेलै बाबू हो। गाँव समाज में मुँह देखाबे के लायक नहि रहलै बाबू हो। अब की करबी रे बौआ? गौआ घरवा के लोग सब की कहते हमरा, दुसते हंसते बा। रे तोरे नहीं दुसतौ रे, हमरा तऽ घर से नहीं निकला देतौ रे बाबू, घर से नहीं निकला देतौ। एकटा काज कर, किसी ने गाम छोड़ कऽ चल। हाँ एहिठाम रहबे न तऽ सबटा जे कथी ला करै छै रे बाबू। नहीं कान रे रे, दोसर बहू खा देबो तोरा, दोसर बहू खा देबो। नहीं कर बाप रे, सबटा अपना चैल करनी से भेलै, अपना चैल करनी से। अगर मर्दावा बन के रहती खाता मौगी नहीं भागती के, जब मौगी यहाँ बन के रहला ते दर मौगी छोड़ के भाग गेलै रे। तऽ हमरा तऽ खानदाने में सबके एना छलै तऽ हमहूँ एना रहै छियै, तमे कोन गलती ते तोरा खानदाने लागल है। तोरा जे बहू छोड़ के चल गेला उड़हर गेला, यानी हमर मैं हमरो बहू हमरा छोड़ के चल गेल। दादो के चले से हो दादी हमर बुढ़िया उड़हर के चल उड़हर गेलै। तो बुझै छलियै, हम तऽ बुझै छलियै ई छोड़ के नहीं भागते रे बाबू। नहीं कर रे, दोसर मुगी कऽ देबो बुझली ना। नहीं अब हम नहीं करब ई सब धंधा, सब छोड़ दै छी। अब मर्द बन के जिंदगी जियब, मौगी बन के जिंदगी नहीं जियब। चलो।